अहाँ सब देख रहल छी जिला दरभंगा 2.0 और हम कुंदन कुमार झा अहाँ सब संगे छी। हम आइ बाध एलहुँ हँ बड़ी दिनके बाद, छुट्टी छलै तऽ सोचलहुँ चलै छी बाध। और अहाँ सब पीछा देखैत हेबै जे बैकग्राउंड छै कते सुन्दर लागि रहल छै, बीच गहूँमके खेतमे पियर पियर सरसों। और अहाँ सबके मालूम हैत कि अखन खेसारीके समय छै और हमरा विश्वास है कि खेसारी शब्द अहाँ सब बुझि गेल हेबै, कियाकि मिथिलामे बहुत प्रसिद्ध ई खेसारी छै, खेसारीके साग। तऽ अहाँ सब वीडियो पर बनल रही और हमसब आगाँ चलै छी। अगर अहाँके ई वीडियो नीक लागल हुए तऽ लाइक सब्सक्राइब करब और अधिक से अधिक वीडियोके शेयर करब। अहाँ सब देखैत हेबै कि कते सुन्दर लागि रहल छै बाधक सीन, कते सुन्दर लागि रहल छै। और देखियौ ई सरसों भऽ गेल और सरसोंके खेत छै, एहिमे गहूँम छै आ कातमे सरसों छै, कते सुन्दर लागि रहल छै। तऽ अहाँके हम पाससँ देखाबै छी सरसों। लाग की जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा, लाग की जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा, जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा, लाग की जैसे खेतवा में। जेना जानैत हेबै अखने हम वीडियोमे कहने छलहुँ कि खेसारी साग, तऽ हम अहाँ सबके खेसारी साग देखाबै छी। अहाँ सब शायद देखबै तऽ चिन्ह जेबे टा करबै, ई हमरा विश्वास यऽ। ई छी खेसारीके साग। ई जे खेसारीके सागके जे मूड़ी होइ छै, ई जे छै ई मूड़ी ई खायमे बड़ सुन्दर लगै छै, ओनाहियो भी छुच्छे खायमे बड़ सुन्दर लगै छै। जेनाकि हम अहाँके कहने छलहुँ वीडियोमे कि अहाँके हम सरसों आओर खेसारी देखायब, लेकिन हम जखन बाद एलहुँ तऽ हमरा छिम्मी याद आबि गेल, छिम्मी जकरा मटर कहै छै। तऽ चलू अपना सब मटरके खेतके तरफ ताकि रहल छियै, अगर मिलतै तऽ जरूर हम कोशिश करब कि वीडियोमे आबै आओर अहाँ सब देखी। तऽ हमसब जा रहल छी छिम्मीके गाछ तकै लए, जकरा मटर कहै छियै अपना सब। एहि आड़ि पर चलनाइ बड़ा मुश्किल भऽ जाइ छै। आखिर हमसब लास्टो लास्ट अबैत अबैत छिम्मीके गाछ हमरा सबके मिल गेल और हमसब अहाँके वीडियोमे देखाबै छी। ई जे छिम्मीके गाछ छै से कते सुन्दर लागि रहल छै, एहिमे उजरे उजरे फूल। छिम्मीके तऽ गाछ देखलियै, लेकिन अहाँ सब छिम्मी नहि देखने हेबै। चलू हमसब अहाँके छिम्मी देखाबै छी। छिम्मी गाछमे छिम्मी अखन भइए रहल छै, इएह ओ गाछ छी। हमसब घुमैत घुमैत बहुत दूर आबि गेलहुँ और बहुत दूर अयलाके बाद हमरा सबके एगो खेत मिलल जाहिमे मौसरी यऽ और छिम्मियोके गाछ छै, सरसोओ छै, मिक्स छै। तऽ अहाँ सबके हम खेत देखाबऽ चाहै छी। छोट छोट जे मौसरीके गाछ छै ओ बड़ नीक लागि रहल छै। तऽ अहाँ सब वीडियो पर बनल रही और देखी और वीडियो के लाइक सब्सक्राइब और शेयर करी। धन्यवाद। ई मौसरीके गाछ छी और एहिमे फूल भेनाइ स्टार्ट भऽ गेल यऽ एखन। और दूरमे देखबै तऽ सरसो गाछ छै और छिमियो गाछ छै। तऽ एहि सीजनके जते भी नया नीक नीक चीज छलै हम एहि वीडियोमे देखेलहुँ अहाँ सबके, और एहिसँ नीक चीज और जे किछु हमरा समझमे आयत या अगर अहाँ सब देखऽ चाहै छी तऽ अहाँ सब कमेंट कए कऽ बताबी और हम ओकर अवश्य जाकऽ ओतऽ ब्लॉग शूट करब। और नीक लागल हुए तऽ सपोर्ट करी।